ई हमर अर्जुन दोस्त लड़की लड़की कथी लड़की करलक अब सही से बजबो नहीं केले, बोलियो नहीं ओकर सुनली, आ ताले में फोन काटि देलकै गा। हमर दोस्तो बुझाय पागले है की, जे बात है से फोन में क्लियर कर कहि देते, एते दूर से हमरा आबऽ पड़ित। आ एक तऽ एरिया में अबै छी तऽ हमरा कपार दुखाय लगैया। वाह देखे झमाय तऽ आबै। अरे बा की हमरा लेली की कतो यो दो यो ए ये नारियो। कोन गाछ पर छी दोस? गाछ पर नहीं छी, रोड पर छी यौ। रोड पर? दिमाग नहीं या छी। आयु कतऽ से कूद गेली या? यौ अहाँ तखन तऽ हमरा पजरे से गुजरली ग, अहाँ कहै छी कतऽ से टपै गेली हम? ए यौ दोस्त की कहू, हमर सुधिये बुद्धि हेरा गेल। हैं? सुधि बुद्धि हरा गेल? किया यौ, कथी भेल? यौ दोस्त की कहू, जकरा जे हम दिया कहने रही तेकरे से हम आइ बात करै छली, आ से केना नहि केना हो के ओकर मौसी देख लेलकै, से पठा देलकै, नहि रह देलकै। तै लए अहाँ दोस्त उदास छियै। आ दोस्त एकटा बात, ओ लड़की के घर कतऽ कतऽ रहै छलै? यौ दोस्त, हमरे घर के दू घर छोड़ के एगो मोटकी भैंसी मौगी रहे छलै, ओकरे बहिन देह छलै। मोटकी मौगी अहाँ घर से कई घर हट के गेलियै? दू घर। यौ दोस्त, ओहि मोटकी मौगी नहि कहियौ ओकरा, ओ हमर मौसी है। रौ बे, ओ अहूँ के मौसी है यौ? यौ दोस्त, एक दिन की कहे है, हम 3-4 दिन उजर रहल छी। आ यौ तऽ जै छौरी के हम पटैने छली से तऽ अहाँके बहिन लागत नै? यौ दोस्त, ओ हमर मुँह बोली मौसी है मात्रे, अपन मौसी नहीं है हमर, जे हमरा ओ छौरी बहिन लागत। यौ दोस्त, अहाँके मुँह बोली रहे चाहे कान बोली मौसी रहे, केहनो के कहियो ओहि मोटकी मौसी के बोला लिए। अरे दोस्त, अहाँ टेंशन किया करै छी यौ? अहाँ हमरा साथ देने छी, हमहूँ अहाँके साथ छी, अहाँ टेंशन नहि करू। आ रहि गेलै मोटकी मौगी के बात आ ओ छौड़ी के बात, मोटकी मौगी कतहु जाउ हमरा मतलब नहि है, लेकिन छौड़ी अहाँके साथ रहत, अहाँ निश्चुप रहू। रहते ना दोस्त? आज ओकरा से हम बातचीत करबै, अहाँ टेंशन करा लै छी। अहाँ कथी कहू दोस्त, जखिनते देख लिअ गाम पठबैत तखिनता से तऽ हमरा बोलिए नहि निकलै छल गा। यौ दोस्त, अहाँ मोटकी मौगी नहि कहियौ ने, ओ हमर मौसी। अहाँ अपना मौसीके जे कहबै ने, ओ हमर मौसी हमर बात कटबे नहि करतै, अहाँ टेंशन नहि लू। यौ दोस्त, अहाँके बात तऽ मानत, ओ बात बुझली। जखिनता जे ओकरा पठबै छलै धक्का मारिके निकालि कऽ, हम देखली तऽ बोलेबो नहि करै छलै हमरा, आ भुकुर भुकुर कनै छली हम। सबके साथ अहाँ की करै छी दोस्त? अभी नहि कनाइ है तभिए कनाइ छलै। ओ अहाँ चाहै छी ने कि ओहि छोरी के हमरा साथ चाहिए? यौ तऽ चाहबे नहि तऽ हम अहाँके कैला कहितियै? तखिनता से बहिर छी, कहै छी केहनो के बोलबाओ बोलबाओ। अच्छा ठीक है, अहाँ टेंशन नहीं करू, हम मौसी से अखन बात करै छी किछु देर के बाद। अहाँ जाओ अखनी, अहाँ भुकुर भुकुर कान नहीं बंद करू, हाँ, आ मुंह में जे बोली आबे आबे से निधोक बोलू, आ जाओ खाना साना खा के आराम करू। ओते दोस्त, कोनो विधि ओकरा बोलाओ, नहीं तऽ हम बौके मरि जबे। पहले अनाप शनाप बजै छी, अहाँके बौके नहीं मरऽ पड़त। आ जाओ आराम करू, जाओ नीक से रहू, चिल भऽ कऽ। भगनी, ये भगनी, आई कथी करै छी घर में? आउ न बाहर। अहाँ हल्ला करियै मामी? हाँ भगनी, बैठू न, कथी करै छी? देखियौ न भगनी, काल्हिखिन की कहै छै बाजार जेबै तऽ दुनू कोइ चल। हम मामी आइ? हाँ, अहाँ घर के सामान सब लाबै के है तऽ चलब ने हमरा संगे। तऽ मामी अहाँ तऽ अकेलो चलि कऽ जैतियै ने। बेसी सामान लै के है तऽ की कहै छै, अहूँ जेबै तऽ बढ़िआँ रहतै ने। आ हम कथी सोचलियै या जे अपन भगिनीके लागी एक दूटा कपड़ा कीन देब तऽ अहाँ अपने पसन्दसँ लऽ लेब ने। हम कपड़ा किनबै? हाँ। मामी एगो बात, हम तऽ अपने कमेबो नहि करै छियै, तऽ अहाँ लग पैसा कतऽसँ आयत? से अहाँ हमरा कपड़ा कीन देबै। देखियौ बौआ, अहाँ ओहि बातके लागी चिंता नहि करू, हम पैसाके ने उपाय कऽ लेने छी। जाय के है तऽ जाय के है होतै तऽ हम ने एकटा अथियो लेबै, बढ़िआँ वाला चूड़ी लेबै के। अच्छा अच्छा, नहि करने बात, अहाँके जे जे मन लागत ने से से लेब, हम नहि रोकब अहाँके। अच्छा ताले घरेमे रहू, हम अबै छी कनि। होतै, जाउ। हाँ। कथी से लवली के हम मना लेलियै, बुझली कि नहि? ए मानि गेल। देखी, एकरा तऽ हम मना लेलियौ, काल्हि जाइ लए तैयार छौ हमरा संगे, लेकिन तू ओना के सेटिंग तू केना करबे तोहर काम छौ, बुझली? गई दीदी, तू खाली एकरा घर से बाहर कर, तकर बाद जे हेतै हम सम्हारि लेबै ने। हमर सब ओना तैयारी रहतै, घर से निकललो तुरंत के तुरंत शादी कर, बुझला की? रे भाई, छोड़े के लऽ कऽ हमरा चिंता होइए, छोड़ा ने कोनो बदमस्ती करे। ओकर चिंता तू नहीं कर, ओकरा बारे में हम सोच लेने छी, बुझली की? सोचि लेने छी? हाँ। देखी भाई, हमर हमर बेटा के कुछो नहीं होबाक चाही। कुछ नहीं हेतै, खाली वो हमरा तोरा नहीं रोक सकते बस। रे भाई, लेकिन एगो बात की कहै छै, काल्हि तूहो अइह, बुझली कि नहि? हम अकेले नहि लऽ जेबो ओकरा। ए हेतै नहीं कोनो बात, ओ मानि गेल छै ने, हम एबै ओकरा पतो नहीं चलतै, संगे चलि जायब। होते होते ले तऽ तू ओनो के व्यवस्था में लाग, बुझली? और जाइ छी पहिने। हेतै हेतै, जो बियाह तऽ हेबे करतै। हाँ, कथी भेलो दीदी, एना केला बैठल छै? रे भाई, हमरा संगे मामी जहिया जहिया नीक से बात करे है तहिया तहिया कुछ ने कुछ लफड़ा रहबे करे है। ऐसे बात गई दीदी, आरो कथी सब कहै छल? रे भाई, कहै छलै से घर के सामान सब लिअ के है, आ हमरा कहाँ दुनी कपड़ो कीन देते। आइ गे, कपड़े न कहलको कीन देबै, ऊ कोन भारी बात है। रे भाई, मामी के जै बेर रहे कोनो चीज लाबऽ के, हमर कपड़ा किनऽ के, तू अकेले चलि जाय, तो ओहि बेर हमरा केना कही बाजार जाय लागी, सोचे वाला बात नहीं है। गे दीदी, माय सामान लाबऽ में तऽ आब नहीं सकी है, तैसे कहलको होत कि माय आब नहीं सकित होते बाजार से सामान आने में, ताहि दुआरे ने तोरा कहलको। नहीं रे भाई, से बात नहीं है, हमरा कुछो गड़बड़ बुझाई। कथी के गड़बड़ तोरा बुझाई हो? हमरा बुझायो कथी कि तू घर में छी ना तो हमरा बाहर ल जाय के फिराक में है, ई सब हमरा मन में एहन बात अबी हो भाई रे। ए से बात हो गई दीदी? अरे भाई, हमर मन बड़ घबराई, कथी होते कथी नहीं। गे दीदी, तू ओते टेंशन नहीं कर, कि हम छीते छी नहीं, आ ठीके है तोरा संग खा लगी हो तो हमहू चलबो जरे जरे बाजार। अरे भाई, तू ठीके कहै छी। हाँ ठीक है, तू ओते सोच नहीं, ओना दिमाग शॉर्ट भऽ जतौ तू। काल्हि जाके भाई रे बाजार, दिने में जैतू। काल्हि? ठीक है, हमहू चलबो काल्हि भोरे उठियो। काल्हि के दिन में कथी होते कथी नहीं। अकेले पर आ जाइ छी, बाप रे बा, घर में कोई करऽ वाला नहीं। खुश रह बेटा, एने कतऽ? चिन्ह गेली मौसी गाय, हम तऽ कहै छलहुँ भैया नहि चिन्हबिही तू। केना नहि चिन्हबू बेटा तोरा, तोरा तऽ हम अन्हारो घर में चिन्ह लेबो। गे मौसी, तोरा से हमरा एकटा बात करऽ के है। बात? कोन बात बेटा, कह ना। बात ई है मौसी कि अर्जुन नाम के लड़का जे तोरा टोल में हो, ओकरा से तोहर बहिन दी प्यार करै छलौ। रे बेटा, अब तोरा हम कथी कहियो, देखिए ना 4 दिन के लागी घूमो के आयल छली उ छौरी, लेकिन उ अर्जुन जोरे साँचो के प्यार करऽ लगली। गे मौसी, प्यार करऽ लगली तऽ एहिमे कोन खराब बात है, लड़का तऽ कते नीक है अर्जुन। रे बेटा, तोहर बात हम बुझली कि अर्जुन निमन निमन आदमी नहीं, लेकिन उ हमर बेटी तऽ नहीं है से हम बात करबे, उ बात तो ओकर गार्जियन करते ना। आइ गे मौसी, एगो बात कहता, तोहर तऽ उ करे कुटमैता वाला भेलू ना, आ तू जे कहबी लड़का बड़ बढ़िया है तो तोहर बात करते कि नहीं करते? रे बेटा, ओ तऽ हमहूँ बुझै छियै कि हमर बहिन हमर बात करबे करते। तब? लेकिन तूहू तऽ देखने छियै ओकर मतायल के बोली विचार केहन निदर्दी है, से तऽ तोरा मालूमे हो नहीं। तब अते कुछ जानला बुझला के बाद भी हम केना जान बुझ के अपन बहिन दी के आगि में धकेल दिए? के मौसी, तू आग में कैला ओकरा धकलबी? अर्जुनमा बियाह करती तो अर्जुनमा जानती ना कि हम मतायल राखू बोह के कि नहीं राखू, कि समझा बुझा के रखती, से तो अर्जुनमा के काम है, वो अर्जुनमा जानती। आ रह गेली ओकरा मतार के बात, तो अर्जुनमा के जिम्मा रहती ना कि हम अपना घरवाली के अपना मतायल राखब तो निक रहत कि नहीं रहत, कि मतार से अलगे राखब तो निक रहत, से ओकर जिम्मेवारी है आ उ निके से रखते, हमरा ओकरा पर विश्वास है मौसी। रे बेटा, तैयो कोई भी बेटी वाला जब अपन बेटी के बियाह करते तो एगो लड़की देख कर तो नहीं करती नहीं, ओकर घर परिवार सास ससुर सब देख कर करती नहीं। काल्हि भने अगर लड़का के मन चेंज भ जेतै, कोनो छोट मोट बड़का गलती जे भ जेतै, तऽ साउस ससुर जे निमन रहतै तब ने ओकर साथ लऽ कऽ खड़ा रहतै। आँय, तू ही कहता। देखी मौसी, लड़का अर्जुन अखन तऽ हमरो सपोर्ट करे, तऽ काल्हि के दिन ने आइ ओकर माय अखनी एहन है तऽ काल्हि के दिन ओ सुधारो सके अपना मतार के ना। रे बेटा, तू बात कैला नहीं बुझै छै? ओकर मतार कथी धिया पुता है से अर्जुन समझा देते? तू ही कहता, जब वो महिला अपन भगिनी से पॉकेट मारी वाला काम करबी, जबकि ओकर अपन भगिनी है, आ हमरा से तो ओहनो दुश्मनी चली तोरे सुन के बात केलक, तब वो हमर बहिंदी के केना अपन घर में निमन से रखती? तू ही कहता। ई बात नहीं बेटा, कतौ ने कतौ हमरा मन में जोकर नहीं भेलो। से बात है ना मौसी। देखी बेटा, अभी कुछो नहीं भेले, तू अपन दोस्त के अर्जुन के कह दही कि हमर बहिंदी के बिसरि जाय के लागी, आ एहि विषय के लऽ कऽ हमरा जरे बात नहीं करिहे। आ कतौ रहिए बढ़िया देखा रे, अभी हम जाइ छी, हमरा बेसी बात नहीं करऽ के है। मौसी अभी बाते नहीं माने तो एकरा हम केना के अपन बात मनैयै? अब अपना दोस्त के की जवाब देबै? ओना कतऽ जाइ छी? कि घर जेबै? गे घर तऽ जेबे करबै, पहिने सुन ना। कथी सुनियौ, कह न। कहाँ दुनू सुनलो कि काल्हि बाजार जाइ छियै? बाजार? हाँ हाँ हाँ, बाजार जाइ छी। कथी भेलो से? नहीं, हमहूँ जेबो सेहे बात करू। अरे तू कैले जेबी? हम जाइ छी घर के नून तेल सामान सब लाबे के लागी, आ तू कथी करे जेबी से कह तऽ। हम जेबी घूमऽ ला। घूमै ला? दोसर दिन जियो घूमै ला, बुझली कि नहीं? दोसर तेसर दिन हम नहीं जेबो, हम काल्हि जेबो तऽ जेबो। ए चुप, जिद करैत रहै छै बिना मतलब के। नहीं कहै छौ- जेबियै? नहीं। आ हम जेबो पछे पछे। हाँ तो जइह, तू देखबे हमरा जाय तो ने जेबे। आइ गए, हम कैला ने देखबै? हम घरे रहबै कि कतऽ रहबै? रे बेटा, तू घरे रह न, हम सब जाइ छियै की कहै छै सामान सब लऽ लेबै, आ दोसर दिन आब तू जिये, फेर घर में के रहतै? सुने भऽ जेतै ने घर। गे सुने रहतै तऽ की भऽ गेलै? घर में ताला मारि दही, बात खतम। ई सौतीन बेटी, कोनो बात कहै छियै तऽ हमर बेटाके चटसिन कहि दे। गे कथी भेलौ? टेंशन भऽ गेलौ? नहि, टेंशन नहि भेलै, हम सोचने छियै ताला चाबी कतऽ रखने छियै। हम ताकि लेबै, ताकि लेबै, तू लऽ जेबही ने से कह। हाँ हाँ जी है। हाँ जो। तऽ तू एन्हर कतऽ जाइ छी? चल ने घरे। हे, जो ने अबै छियै। ओहिने घुमैत रह, जहिया से एलियै ने तहिया से तोरा बेमारी धऽ लेलकौ घूमे वाला। एहि सुतिन बेटी के एकरा कते हिम्मत काम केलकै हमर बेटा के कहै लए। रुक, तोरा देखबै छियौ हम। दोस्तके तऽ ओना फोन कैली यऽ, आब कथी बात भेलै, मंगेतै कि नहि मंगेतै? ओकर मौसी कहाँ अभी अभी तक कहने छलै दोस्त भुकुर भुकुर नहि काने, तैयो सार अंदर से भुकुर भुकुर कनाइ है। कतबो दबै छी तऽ नहि दबाइ है। आब अकेलेमे तऽ कना जेबे करती नहि, ओ अयतै तब ने बन्द हो। देखियौ, अहाँ फेरो कहने छियै। दोस्त अकेलेमे केना जाइ है? दोस्त, हमरा बुझाय अहाँके जिंदगी में कन्नाइए लिखल है। कैला, कथी भेलै दोस्त? उएह जे नहि होबऽ के चाही। कथी नहि होबक चाही? हमर मौसी कथी कहलक हँ? कथी? जे ओहि लड़की के बिसरि जाय ला। केना के बिसरि जइयै? बिसरल होते दोस्त? अब एहिमे हमरा कथी कहै छी यौ अर्जुन दोस्त टेंशन नहि करू अरे एकेटा गेलै ने ओहिमे तऽ कमसँ कम अहाँ प्यार करके तऽ सीख ली सीखली ने ओ बात बुझली दोस्त लेकिन फर्स्ट लव छलै हमर बस हाँ, फर्स्ट लव में कनी दिल टुकड़ा होई है की लेकिन संभालू अपने आप के टुकड़े नहीं दोस्त हते कैस के फुटली दोस्त कि सक चुना भ गेलै दोस्त कथी सब बोलै छी अहाँ अरे अहाँ के अभी बहुते उमेर बाकी है अरे एक पर एक छौरी एते अहाँ ला टेंशन करा लै छी आ सुनते जे ई दिल के फोड़ के जे गर्दा उड़ेबै तऽ बढ़िया बात नहीं होत दिल के बचा के राखू बुझलियै फेरो अहाँ के दिल लगबऽ के है ठीके है अही में जान प्राण नहीं त्याग दी जिंदा रहबी तऽ लगेबी कि फेर कथी बजै छी जिंदा रह के अहाँ के बहुते उमेर बाकी है से कहली अहाँ के अभी मन छोट नहीं करू आ एकटा बात दोस्त कहू एगो बात कहू भी नहीं कहू लेकिन अहाँ हमर दोस्त छी तऽ कहि दू हाँ तऽ दोस्ते के नाता से कहै छी कहिए हमर लवली केना है दू दोस्त किंता हम अपने केहन छी से हमरा पते नहीं है आ लवली दीदी के बारे में केना के कहू ए दोस्त आन के बिसरि गेल छी हमर वाला बात सब हम बिसरल नहीं छी घरे जायब तऽ हम बुझब तऽ कहि देब ठीके है बुझि कऽ अहाँ कहब लेकिन अहाँ अपन ख्याल राखब अहाँके बोली लोली आइ है कनि एहि सब पर मेंटेन करू दिल लगाबऽ के फेरो दोसर जगह ठीके है दोस्त जा। हमरा तऽ आब आँखो कमे सुझाय यौ तऽ कम केना नहि सुझाय आँखि पर जोर दै छी कनै छी अहाँ बेसी अखनी तऽ मुँह पर कोन जोर दै छी से आब आवाज नहि निकलिए हमर यौ दोस्त अहाँके अखनी प्यार के चोट लागल है बुझलियै ओहि दुआरे अहाँके देब गेल है सब चीज टेंशन नहीं लू जाओ वहाँ जाओ रिलैक्स पकड़ो बाय होते बाय बाय दोस्त के लेकिन हंसते हंसते मना लेलिए लेकिन हमरा दोस्त पर की बीत होते ओना तऽ प्यार हमहूँ केने छी लेकिन सार अखनी हमर दिल टूटल नहीं है से हम जानबे दोस्त के दुख दोस्त काटि लू केहनो का भगिनी बाहर आउ त हो मामी कथी करै छलियै नहीं कुछो करे छलियै मामी एने कुछो करै छलियै एकटा बात तू हमरा कहत मामी तोहर मुंह में टेप साट दिया आय कोनो कोनो बात के तोरा कहै छियो तू हमर बेटा के कहियो करै छी कथी नहीं करलिया कुछो न कहलियै बाजार जाय वाला बात कल कहलियै आँय? अर्जुन अर्जुन पूछल के त मात्र उ अपने मने बुझै छै जे तोरा से पुछलक सुदिन तू झगड़ा कल हम बात कही तू अखन यहाँ ई बात कहली तो तोरा से हम चोरी चपाटी करबै छौ सब बात तू कहि देबी ना सब बात कहि देबी ना मम्मी कुछो नहीं कहले हम अर्जुन के कुछो ना केना खा खा जाई कल जिद कर छलु बाजार जाय ल हमरा नहीं मालूम से हाथ मैं तोर मन में कथी चली जिंदा रहला चाहै छी मरल चाहै छी मम्मी नहीं मालूम ना नहीं तो फेर कहबे नहीं कुछो नहीं कहबे फेर कहबे दिन से कुछो नहीं कहबे तू कहता हम चोरी वाला बात नहीं के नहीं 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 कहबे छी अपन अपन क्रिया तू अर्जुन मां के क्रिया खा के तू नहीं कहना छी हम नहीं कहने छियै नहीं कहना छी नहीं कथी भेल कथी भेल हम एकरा बाजार जाय वाला बात कहलियै ई चट अर्जुन मां के कहि देलकै आइ ओ छोरा जिद कर छलै हमहूँ जायब बाजार ए अर्जुनमा के कहि देलकै तू टेंशन नहीं ले हम सम्हारि लेबै अरे तू केना सम्हारि लेबी ओ छोरा जिद करै छलियै ए तू अंदर जो तू एनी आ रे भाई रे सब काल दहल गड़बड़ा देलको अरे अर्जुन के सुना देलकै ने तकरे तोरा टेंशन नहीं छौ अरे भाई तू टेंशन नहीं ले अर्जुन कहूँ बीच पर एलै तऽ ओकरा बेहोशी के दवाई दऽ कऽ ओते सुता देबै अपना सब जे काम है से करबै बुझला कि नहीं खराब नहीं कर अरे कुछ नहीं हेतै बाद में होश में तऽ चलिए एतै ने ए ठीक है तऽ नहीं कोनो बात बुझला ने ओतनो में तोहर की कहै छै ओकरा बेहोश करने से तोहर जीत भऽ जाय ने तऽ हम बड खुश रहब खाली तू हड़बड़ा नहीं बुझली होते भाई नहीं हड़बड़ेबै लेकिन भाई हमर बेटा को कुछो नहीं है हम से तोरा कहबो कि धिया पुता के दवाई कोनो असर कऽ दे है कुछो नहीं हेतै ओ तोरे टा बेटा नहीं छियौ ने हमरो भेगना छियै ने हाँ से तऽ छियौ से तऽ तोरो अस्थिर माया आ, जो काम करे जो होते होते आ ध्यान रखिए होते होते हम ध्यान रखबो जो ओकरा कोनो प्लानिंग मालूम नहीं भऽ जाए आब बर्दाश्त कऽ के बैठलासँ नहि होतै, आब कहे पड़तै। नहि कहबै तऽ एकर मन चढ़ि जेतै। दीदी, एने आउ ने। कथी कहै छ? अहाँ अपन बेटाके हटबै डटबै कि नहि? आब ओकरा कैले हटिए डटिए? कथी भेलैया से? ये दीदी, अतऽ छल हमर बहिन दी तऽ अहाँके बेटा ओकरा मोहि लेने छल। आब ओ घरे चलि गेल, तैयो अहाँके बेटा घर तक फोन करी। ए, फोन करे है अर्जुन माँ? एकटा बात कह त तू, जाले छोड़ी नंबर नहीं देलके हमर बेटा के, ताली केना फोन करेगा? ये दीदी, हम मान लिए कि हमर बहिन दी अहाँ बेटा से प्यार करै छलै, तभी हम अहाँके कहाँ बेसी कुछो कहै छी। अतबे कहै छी कि अहाँ अपन बेटा के समझा लो आ हम अपन बहिन दी के समझा लेबै। गे, एगो बात सुन, तू अपना बहिन दी के समझा देबे कि नहीं तो हमर बेटा अपने समझ जेते आ नहीं फोन तोन करते, बुझले कि नहीं? खुरछारी मारे धो तो अपनो बहिन दी तो खाली हमर बेटा के इल्जाम लगबै छै। नहीं दीदी, हम इहे कहलियै कथी कि दुनू आदमी अपन अपन बाल बच्चा के समझा लेबै तऽ नीके रहितै। ए, भऽ गेलै, जो ओते प्रवचन नहीं बात, हम अपन बेटा के नहीं समझे। जो तू अपन बहिन दी के समझा के समझाबै छै उडान लो अपन बहिन दी तो हमर बेटा केहन ही ओकरा निमन मुँहसँ कहलियै तैयो नहि बात बुझे, ने निमन मुँहसँ बात बुझे आ ने एकरा जोड़े झगड़ा करऽमे सकै एको रत्ती, लेकिन एकरा बोलऽके तरीका नहि है। दीदी, बताइए दीदी। घरे में है मामी। है, बोला दीदी के। मामी, मामी, यहाँ के भाई आयल हा। आय ए भाई। गेली तऽ मुकी तकै छी, चल ना लग। चल ना लगे? कथी भेल? चल। कहले कि सौतीन के बेटी ना और दिमाग के सब बात कही देना है और सब बात जो नहीं वो अखनी नहीं करे। चल। अर्जुन माँ के कहि देने छै तऽ कथी भऽ जेतै? ऊ की कऽ लेतै? रे भाई, करते नहीं कुछो से हमहूँ बुझै छियै, लेकिन ई काम चुपे चुपे भऽ जेतै ना तऽ बढ़िया रहतै। अच्छा, के कहली? चल, पकड़। मामी, चल। कतऽ कहै छियै जाय लए हमरा? चल ना बाजार जाय लए। नहि कहने छलियै? हम नहि जेबै बाजार तजार। तू ए। जेबही कि नहि जेबही, ओ चीज हमरा पता है, बुझलियै? नहि जेबी, छोड़ू ना हमरा। कहै छियै, कोनो समझ में नहि आबै है। अरे बल। हम नहि जेबी। बेसी बोलै छी, बेसी बोलै छी। हम नहि जेबी, जेबी। हम नहि जेबी, हम नहि चल। जेबी। पकड़। अरे घिसिया के लचल हम बना नहि दे। जेबी। हम हमी सुनियो, मन जेबी तू नहि जेबी। हल्ला खेलै छी। चल। सारे तऽ हम गर्मी से परेशान छी। ई दोस्त हमरा परेशानी में और डालैत रहे है। कथी एकरा मुसीबत दुइये मिनट में पड़ जाए था नहीं। फोन पर बात करे, अधे बोली बजे काट दे है, कहीं सीधे सेंटर में आओ। कथी यहाँ इमरजेंसी भऽ गेलै दोस्त के? खैर, अब एते तबे मालूम होते। हम जे कतबो छटपटेबै तऽ हमरा थोड़ी आकाशवाणी कोनो चीज चलि एतै जे झपटे। उफ, या एलै। कथी भेल? यो दोस्त, यो जुलुम भऽ गेल। चुन कथी भेल? कथी भेल? केला हड़बड़ा छी? बोलू ना स्थिरसँ। यौ, की कहू दोस्त, लवली दीदी के नहि हमर मम्मी आ मामा टाप कऽ के बियाह करऽ चाहिए दोस्त। है, कथी बजै छी अहाँ? लवली के? हाँ। दोस्त, अहाँ अपना कान से सुनलियै? यौ दोस्त, हमर लवली दीदी के कहाँ दुन हमर माय कहै छलै कि बाजार चलेला, तऽ हम कहली जो, एहिमे कोन शंका वाला बात है? तऽ हमर दीदी कहल कि नहीं रे भाई, एहिमे कोनो षड्यंत्र है। तऽ हम कहली ठीके है। हम अपना माय के जाके कहलियै कि हमहूँ जेबू बाजार। तऽ नाकर नुकर के अजीब टाइप के करऽ लगले दोस्त। हमरा कही तू नहीं जो, एना ओना। तऽ जब दालि में कुछ काला नहीं है तऽ कैला नहीं हमरा जाय दे दोस्त? जरूर दाल में कुछ काला है। सही बात कहै छी अहाँ दोस्त। जरूर ई पुलिसबा अहाँके मम्मी फिर कोनो चाल चलला। दोस्त, जल्दी चलू ना, हम अहाँके कह एलियै कहूँ चलि नहीं जाय लऽ के। नहीं जा सकते, चल। चलू। मामी, छोड़ू ना हमरा। चल। कथी छोड़ियो? चाहे कथी छोड़ियो? छोड़ू ना हमरा। चल। बराबर। चल मामी, हम नहीं जेबो कतौ, छोड़ ना। तू पूरे मनोले छी ऐ, तू कब पेरा तक छी के तू तोरा लैला कोनो बाऊ नहीं है तो। मामी, हमरा नहीं जेबे कतौ बाजार उजार। हम तो कुछ भाई डोरी ला एकर हाथ बांध के तब लो जाय छी। मामी, हमरा अरे, एकरा ला जाले डोरी चाही? मार ना दू थप्पड़ चल चल छोड़ो ना अन्ना नहीं सुनबी जा तोरा दुई चटकन नहीं लगतो ना तो नहीं सुने वाला चल त नहीं जा नहीं जी ए। ये चिन्ही की की करबी तू देख कहि रहल छी हम बात के समझल त हे सीधे मारि देबो ते हम चल लगे दे मार मार दे यो दोस्त चलू ना औरो झटकार के दोस्त एगो बात कहू कथी अहाँ हमरा नहि लऽ जाउ नहि तऽ हमरा लऽ जेबै ओतऽ अहाँके माय है पुलिसो वाला है पुलिस वाला जहाँ देखती हमरा तऽ हमरा पकड़ि लेतै हाँ तऽ कथी कहै छी देखियौ दोस्त अहाँ वही घरके छी अहाँके हम जे सिखेने छी अहाँ ओतने करू अहाँ हमरा नहि लऽ जाउ ठीक है दोस्त अहाँ रुकू 2 मिनट हम एली। अब सावधानी से, एकदम पूरा सावधानी से करब। अरे सार, ई सार मार है केना सर के एकरा ए पुलिसवा के एक दिन हम बोरा में बनबे आ तब सर के मारबे, तब नाना याद दिलेबै सार के हम। ये सार जो मम्मी, हमरा नहीं नहीं जाबे छो गए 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 सौ 3 मिनट गए नहीं जाबे रे। तू कथी समझै छी? तू जेबही ना रे भाई? वो से पकड़ दा, नहीं जाबे। उठ, दिया रख देना है तो नहीं जाबे। ओ बाबू। छोड़ तो गा। रे देखी दीदी केना करै छौ। ए कथी रे, जब उ नहीं जाय है तो जबरदस्ती कैला ल जाय छौ ओकरा? बीच में रोकै लेलही ने, भारी पड़तो तोरा, याद राख। भारी समझा पड़े दही। चाहे हल्लुक पड़े, जब उ बियाह नहीं करे चाहे है तब कौन जबरदस्ती हो? ओकरे इच्छा से हेतै। हाँ, ओकरे इच्छा से होता है। चुप। रे गेली तू घरे तू भाई रे, हम किन्नो नहीं छोड़बो तोरा तो किन्नो। देखै छियौ मामी। केना ल जाइ छी। रे कह देलियौ। छोड़ दे तऽ। ए जो ना तू पागल, छोड़ ना मम्मिया। छोड़, ओकरा सम्हार दऽ। छो हम समाज छोड़ ना तऽ हट। रे कहै छौ हट जो, रास्ता से हट जो। छोड़बो। चल। नहीं जाबे हम, छोड़। अच्छी सुने के लिए कहै छियै ओ उम्हर जाय तऽ नहीं सुनाइ हो। तू दोस्त कति धक्का मुक्की करै छी। अरे एकरा जल्दी निपटाउ न। तू चलता दीदी, के रोकियो तोरा? छोड़। गई दीदी। हम्म। कथी केले तू रे? भाई गेले, रुक, तोरा के बाद में देखै छियौ। भाई रे, भाई रे, उठ ना। बुझाइए ई छोरा बेहोशी वाला कोनो दवाई सुंघा देलकै, हमर भाई बेहोश भऽ गेलै। रे भाई, भाई रे, भाई, भाई उठ ना। बुझाइए ना नहीं उठते, अखनी उठा के लऽ जाय पड़तै के भाई के। अच्छा, सुरक्षित नहीं छी अपना। ऐसे निकलू, चल निकलू, चलू तो। गे माय गे, अखनी तक होश नहीं एलै। कथी करिए? हमरा बुझाइए एना होश नहीं एतै, हॉस्पिटल नहीं लऽ के जाय पर। ई कुत्ता कतऽ लऽ के भगलै या बहिन के से नहीं जाय। अखनी तक घर नहीं एलै, काल्हि भगलै या। आबऽ दे कनिया सरधुआ के, मामा के बेहोश कर देलकै, कनियो माया लगलै। भाई रे, भाई, भाई, बुझाई नहीं है तो वो रे भाई हाथ चलबै है न चलबै। भाई, भाई रे, भाई उठ न, उठ न भाई रे। अरे केना छ? ठीक छ? दीदी, उ सब कतऽ छै? देखी न, तोरा बेहोश कर के आ भागि गेलो। भागि गेलै, भागि गेलै। अरे तो तू हंसै छी कैलो? पागल तागल न भऽ गेलिय? एगो बात तू सुन, भागले ने भाग दे, ओकरा से तो हम विवाह नहीं करबे आब, लेकिन उ दुनिया के कोनो कोना में रहतौ ने तो जीना हराम कऽ के राखि देबै, जिंदगी बर्बाद कऽ देबै हम। रे भाई, तोरा जे ठीक लगो से कर, बुझली? हमरा नहीं कहब कुछो, कथी करिए? अर्जुन में ओकरा आब सपोर्ट करे है तो हम कथी कह सकै छी? अर्जुन अर्जुन अर्जुन। भाई रे, गोर लग छै, हमर बेटा के कुछो नहीं करिया। उ छोरी के तोरा मन है न मार दे के तो जो मार दिह, हमरा नहीं फर्क पड़े। एते दिन तो हमर दुइये गो टारगेट रहे, आब ई 3 अर्जुन 4। रे भाई, तोरा अर्जुन मुँह से रे भाई, हाथ रे, पकड़। रे भाई रे, गोर लग छै, हमर बेटा के नहीं कुछो करिए रे। समझा बुझा के घर में राख। से आवे है कि नहीं तो हम समझेबै। आब जे हमर बीच में एलो, रास्ता में जे कहूँ पड़लो, से बात तू याद रखी है। भाई रे, ओना नहीं पीतो ना जाइ छियै। जेबै नहीं तो की करबै? रे भाई, अबैत रहिया, अबैत रहिया। तोरा घर में आबि के हम की करबै? आब सोचबो नहीं करिए कि हम तोरा घर में एबो, से बात याद रख ले। भाई, कैले पिताई छी? चलि एतै लवली तऽ बियाह शादी करा देबो। ये अर्जुन माँ, अर्जुन माँ बिना मतलब के हमरा टेंशन दऽ देलक। छोरा पुलिस वाला है, कहूँ जे अर्जुन माँ पकड़ा जेतै ओकरा संगे तऽ ओकरो बड्ड मारि मारतै। हमरा छोरा के खोजऽ पड़तै, कतऽ भगलै नहि भगलै। यौ दोस्त, राति तऽ जेना तेना काटि लेली, दिनो भऽ गेलै। आब कथी करू नहि करू, हमरा आब दिमाग नहि चलै है दोस्त। भागि कऽ तऽ अपना तीनू कोइ चलि एली, लेकिन रहबै कतऽ? दोस्त, कोनो उपाय लगाउ ने। यौ दोस्त, अहाँ टेंशन नहि करू, उपाय तऽ लगबे करतै। यौ दोस्त, अहाँके बात तऽ हम बुझली, लेकिन अपना आर कतौ ने कतौ सुरक्षित नहि छियै जब, बुझलियै? अहाँके मामा पुलिस कखनी केन्हरसँ टपकि जायत कोनो गारंटी नहि है ओकर। रे भाई, कुछो तो कर आ जल्दी कर, लेकिन नहीं तो मामी पछे पड़ल होतो अपना सबके। यौ दोस्त, जाय लागी तऽ जेबे करबै अपना सब। हमरा विचार से अहाँ दुनू कोइ सबसे पहिने बियाह कऽ लू। दोस्त, एहन हालत में हमरा बियाह करऽ कहै छियै? निचेनसँ करिती तऽ होइते ने। यौ दोस्त, एहने हालत में बियाह कयल जाइ है, कोन ठीक? अपना सब जे पकड़ाइयो जेबै आ जब अहाँ दुनू को बियाह कऽ लेने रहबै तऽ वो सार हमर मामा तऽ बियाह तऽ नहि करे सकती एकरा से। बुझलियै, अहाँके भाय कतौ ने कतौ ठीके कहै। बियाह जे कऽ लेबै तऽ ओकरा ई मौका नहि रहै जेतै कि ने कि हमरा बियाह करऽ के है, ओनाहिते ओ अपन पछा छोड़ि देतै। तऽ सहिए बात छै, केना करबै? दोस्त, बियाहो करबै तऽ कुछ तऽ चाही ने, हाथ पर हमरा कुछो नहीं है। यौ दोस्त, बियाह में कते खर्चे लगतै? बड़ बेसी तऽ 150 के माला, 20-30 रुपया के सेनी, 200-250 में भऽ जेतै। यौ दोस्त, 250 रुपया अहाँ बहुते कहि देलियै हमरा लागी। हमरा लग तऽ 5 रुपया संगमे हेबे नहि करे। यौ दोस्त, अहाँ लए नहि हबे ने, हमरा लए तऽ है ने। हमरा रहिते अहाँ टेंशन केला करै छियै? अहाँ सब अही लए रुकू आ कुछ होत तऽ हमरा एक कॉल कऽ देब, हम सब चीज ओरिया के हम लबै आय छी। रे, आ तू जाइ छी आ कहूँ मामा जे पकड़ि लेतै हमरा सबके? जे नहीं कुछ होते, केना पकड़ लेते? चौकन्ना रहिए ना। दोस्त, आब कैला मुँह लटकेने छी? आबहु तऽ खुश हो, बियाह शादी करऽ जा रहल छी। से तऽ किछु भेल अहाँके? नहि लवली, एगो चीज याद आ गेल की। कथी? अहाँ अपना माय बाबूके याद करै छियै? लवली, हम तऽ अनाथ छी, एहि संसार में हमरा कोई नहीं, लेकिन लेकिन तऽ एहिके मतलब हम नहीं छी दोस्त, हमर लवली दीदी नहीं है? नहीं अनाथ दोस्त, कहि के अपना आपके हमरा सबके कैला अथी करै छियै? से बात नहीं लवली, एहि दुनिया में है हमरा सब मुँह वाला रिश्ता सब है, लेकिन जब अब बियाह कर हम जा रहल छी दोस्त, तऽ सोचलियै अहाँ घर के साइड में हमर मौसी नहीं है? हाँ। ओकरो जे खोज लीती, कैला कि हमरा वो बहुते साथ देने। आ अर्जुन ओकरे घरे रह के हम लवली के देखने रहिए। ठीके दोस्त, की कह चाहै छी कहू ना। बस दोस्त, अहाँ हमरा एते सहयोग कर दू, ओकरा कम से कम बोला कर लाबि दिअ। आ उ रहते ना तऽ हम खुशी खुशी शादी कर लेब। होते दोस्त। ओकरा जे बोलबो जैते तो ओहिमे बड़का रिस्क के बात है ना। आ अर्जुन अगर पकड़ा गेलै तब? हँ, ई बात तऽ सही कहै छियै अहाँ। बिट्टू सब कैला ओते सोचऽ लगैत रहै छै? उ हमर काम है ने, हम केना के लेबे नहीं लेबै। गे भाई, जई है तऽ नीके से जई है, कहूँ कोई देख लेलको। ठीक है। तो अहाँ टेंशन नहीं लू, हमरा दोस्त पर हमरा विश्वास है। जाउ नहीं दोस्त। कुछ होती हमरा दोस्त। गे भाई, नीक से जई है किया? दोस्त, हमरा विचार से अइला नहीं बैठू, बांस के पछाड़ी चलि जाओ। जी दोस्त, साइड ला के होते, हम अबै छी। रोड साइड में नहीं रह पड़ते। चल। अपना जानैत सबठे खोजि लेलियै, कतहु नहि मिललै। सबठे फोनो केलियै कि कहीं वाईफाई ने पिता के गेलै तऽ कुछो नहीं। नहीं नहीं, हमर भाई ओना कुछो नहीं करवा सके है। कतऽ है छोरा? एको बेर फोनो नहीं करे। हमर बेटा के जे कुछो हेतै ने, तीसो दिन बेटीके हम छोड़बै नहीं, नतीजा लगा के राखि देबै हम। बाप, कथी बुझाइ है? माँ दबा के फोन करि कऽ कहऽ पड़तै, कम से कम ओहो कतौ कतौ फोन तऽ करतै। कथी करियै? पुलिसमे रिपोर्ट लिखा दियै? की करियै? पुलिसमे रिपोर्ट लिखा देबै, पुलिस तऽ हमर भाइये है, ओ तऽ पता लगाइए रहल छै कतऽ है नहि है। ताहिमे छोड़ा पिताके गेलैया जे बोलू हम नहि छोड़बो, अर्जुनमोके नहि छोड़बो से कहै छलै। हे भगवान, कतऽ छै हमर बेटा? वापस घर लाबि दह। मर्दबाके फोन करि कऽ कहै। अकेले हम केनी केनी करू? हम तरकारी जोड़। अर्जुन ये आब कैला फेरो एले थुथुर जन हमरा अंगना में? चलि गेलै हमर बहिन बेटी, आब नहीं करत अहाँ जोरे बियाह, जाओ। स्थिर से बाजू न, हम ओकरा लागी नहीं अलियै। तऽ हम रूपचंद दोस्त के लागी अलियै। कथी भेलै रूपचंद के? भेलै या कुछो नहीं, रूपचंद दोस्त आ हमर लवली दीदी बियाह करी, बुझलियै? हम सब भागि गेल छी घर से। घर से? हाँ काकी। तऽ कतऽ है अभी ओ सब? रूपचंदे दोस्त हमरा यहाँ लग पठेलक, बोलो हम भेंट करबै। भेंट कर अभी ते? हाँ, पीते। चल, हम गैस बंद करै छी। चलू जल्दी। रुक, हम गैस बंद करै छी। डरो लगैया, माय नहीं देख ले। चलू बा, चल। चलू भाई, कात के निकलू, कात के पाछा के देख। छोरा अखन तक एबो नहि केलैया घर, आ न फोन तोन केलकै, कतऽ है नहि है। जाइ छियै राधा कनियासँ पूछै लए, कहूँ ओकर बहिन बेटी लए फोन तोन केना हेतै की। नहि है जा, कनिया एते खार छ? हाँ दीदी। कहलियै कि से तू अपन बहिन बेटीसँ पूछऽ ने, हमर अर्जुनमा फोन तोन करे है ओकरा लए? छोराके थाहे ने लगे कतऽ है नहि है। कथी भेलै दीदी अर्जुन के? देखऽ ने, की कहै छै, हमर भगिनी नहि है, भगिनी अर्जुनमा दुनू कोइ भागि गेलैया, अखनी तक नहि आयल छै घर, कतऽ है नहि है कुछो पता नहि लगे है। ओ, होतै दीदी, ई साँझमे फोन कर दे ने हमर बहन, तब हम पूछि के कहि देबै एकरा। अहे, हकलाइ छ कैला? बात लगै छ जेना आँय की कोनो बात जानकारी छ, छुपबै छ हमरासँ? नहीं दीदी, हम कथी छुपेबै एकरा से? हमरा कहाँ होते हिम्मत छुपावे वाला कुछो। सएह, आ कोनो बात जे छुपेला ने तऽ तोरा थाहे छ हम कथी करबऽ, नतीजा लगा के राखि देबऽ। वही वही से तऽ हकलाइ छी डर से दीदी, डर से। डर से हकलाइ छ तऽ ठीके छै, डर नहि करिह, अपन बहिन लए फोन करिह। काल्हि हम छोराके पता लगबै छी।